यह जीवन हमरा सबके एके बेर भेटैत अछि आ जीवन बहुत अनमोल छथि। जँ ई जीवनके जियऽ के अछि तँ ओहिना जी नहि सकै छी तँ यैह जीवन एना कहियौ कि नीरस भऽ जाइ अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया प्रस्तुत कऽ रहल छथि कार्यक्रम आशक इजोत अहाँके परमेश्वर के राह मे आगा बढ़ेबा मे सहयोग करैत आ अहाँ खुशहाल जीवन जी सकियौ। कृपया कऽ कऽ अहाँ देखू सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके राह बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन बुद्धि के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ, अर्थात नीति वचनक के पोथी के अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब छठम अध्याय में आबि गेलहुँ हेँ। अध्याय 6 बहुत विषय वस्तुक ऊपर चर्चा करैत अछि आ ई अध्याय किछु सलाह सेहो हमरा सब गोटेके दैत अछि। ओ थिक कि आजुक युगमे व्यवहार कोना हेतैक, दुनियाक लोक अपन लाभके प्रति कोन कोन तरहक व्यवहार करैत अछि, ई बात मसीही लोकक बीचमे कोन तरहक छनि आ जे केओ गैर मसीही लोक छथि हुनका बीचमे कोन तरहक छनि। एहिठाम एकटा बात हम आओर स्पष्ट करऽ चाहैत छी कि जे ईश्वरवादी लोक छथि हुनका बीचमे आ जे लोक ईश्वरवादी नहि छथि, अर्थात जे ईश्वरीय सत्ताके स्वीकार नहि करैत छथि, हुनका बीचमे कोन तरहक छनि। हमरा सब तरह तरहक वाणिज्य करैत छी। वाणिज्य करनाइ कोनो अपराध नहि थिक, मुदा तकर सिद्धान्त आ तकरा प्रति बड नीक सलाह परमेश्वरक पवित्र पोथी हमरा सब गोटेके दैत अछि। तहन समग्र रूपे मनुख जातिके एहि बातक सिखबाक अछि कि परमेश्वर एहि विषयमे की कहैत छथिन। हे हमर पुत, जौं अहाँ अपन पड़ोसीके उत्तरदायी भेल होयब वा परदेशीक लेल हाथप हाथ मारि कऽ उत्तरदायी भेल होयब, तहन अहाँ अपने मुखक वचनसँ फँसि गेलहुँ हेँ आर अपने मुखक कथासँ पकड़बावल गेलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी छठम अध्यायक 1 आ 2 पदमे। ई थिक नीक वाणिज्यकीय सिद्धांत, अर्थात बहुत नीक वाणिज्य करबाक सिद्धांत जौं अहाँ व्यापार कऽ रहल छी। सोझ गपमे बहुत नीक व्यापारक सिद्धांत। अहू बातक बखान एहिठाम पवित्र शास्त्र बाइबिलमे कयल गेल अछि। मान लियौ जँ अहाँक मीत पढ़ल लिखल नहि छथि, ओ व्यापार करैत छथि, तहन एकर मतलब ई नहि भेलै कि हुनका अहाँ गलत सलाह दऽ कऽ हुनक व्यापारक अहाँ डुबा दियौक। अहू तरहक लोक एहि संसारमे छथि। हुनका ईर्ष्या भऽ जाइत छनि कि एतेक छोट उमिरमे ई एतेक सफल व्यापारी कोना कऽ बनि गेलाह। तहन हुनका मनक ई विषाद हुनक दोस्तके खसा दैत अछि। तहन कालान्तरमे हुनका पता लागैत छनि कि ई तऽ हुनके दोस्त रहथि जे हुनका डुबा देलनि। एहि तरहक सलाह परमेश्वरक पवित्र वचन दैत अछि कि अहाँ सावधान रहब, एहन कोनो काज नहि करब कि अपने मुख के वाणीसँ अहाँ फँसि जाउ। ई बात अहाँक जिनगीक लेल बहुत बेसी लाभप्रद नहि हैत। आ दोसर पद उत्साह बढ़ाबैत अछि वा ओ बड्ड बढ़ा चढ़ा कऽ एहि बातक कहैत अछि। जे गोटे गीत गाबैवला छथि हुनका हम सलाह दैत छियनि कि अहाँ खूब नीक गीत गाबियौक आ जँ अहाँ गीत गाबि कऽ टाका कमा रहलहुँ हेँ तऽ अहाँ कमाउ, मुदा अनैतिक काज नहि करू। दोसर आदमीसँ हम गम्भीर स्वरमे बाजैत छियनि कि अहाँ कोनो एहि तरहक गीत नहि गाबियौक जाहिसँ अनैतिक बात एहि समाजक बीचमे पसरैक, किएक तऽ प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँक गीतक द्वारा कोनो अनैतिक बात एहि समाजमे पसरैक। आजुक युगमे ई काज खूब भऽ रहल अछि। हमरा सब गोटेके विशेष कऽ कऽ जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ता मानैत छथि हुनका सावधान रहबाक छनि। तैँ हे हमर पुत, एक काज करू, अर्थात अहाँ जे अपन पड़ोसीके हाथमे पड़ि चुकल छी, तहन जाउ आओर हुनका सङ्गे साथ प्रणाम कऽ कऽ मानि लिअ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि हुनका प्रणाम कऽ कऽ हुनकासँ माफी मांगि लियौक, जँ अहाँसँ कोनो एहि तरहक गलती हुनका सङ्गे कयने छी वा हुनका सङ्गे अहाँके भेल अछि। हुनका लग जायमे डेराउ नहि आ बातक मजगूत बनेबाक लेल बाहर निकाल बाहर नहि करियौक। अपन दोस्तक बाड़ीसँ अपना आपके फरक नहि राखू। हँ, अपन दुश्मनसँ सावधान रहू। आ यैह ओ बात अछि आ यैह ओ शिक्षा थिक जाहि बुद्धिक एहि बुद्धिके पोथीमे पिता परमेश्वर अहाँके दऽ रहल छथि, विशेष कऽ कऽ जे युवा छथि। हँ, हीनताइ अहाँके भऽ जायत जँ अहाँक आँखि आ आँखिक नेव जँ गलत बातक ऊपर पड़ल अछि। अर्थात एहि बातक अहाँ बड नीक रीतिसँ देखियौक आ समझियौक आ अपना आपके खूब नीक रीतिसँ बचा कऽ राखियौक, जाहिसँ अहाँ शिकारीके हाथमे पड़ि कऽ अपन जिनगीके बर्बाद नहि करियौक। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी 4 आ 5 पदमे। एहिठाम अहाँ पढ़ि कऽ देख सकैत छी, अध्याय भेल 6। इएह बातक लऽ कऽ हमरा लोकनि बहुत बेर घटनाक्रम देखैत रहै छी बा स्पष्ट कऽ कऽ बाहर लऽ जा सकलहुँ हेँ। मान लियौ अहाँ चिड़ियाके जकाँ अर्थात रहैत छी तऽ अहाँ बड स्वतंत्र रहि सकलहुँ हेँ, मुदा जहन अहाँ अपन घोसलामे गेलहुँ, जहन अहाँ अपन घोसलामे जाकऽ एम्हर ओम्हर ताकैत छी, तऽ जँ केओ ओहिठाम धूर्त शिकारी रहत तऽ अहाँके जरूर शिकार कऽ लेत। आर ओ एहि बातक मजगूत पक्षक राखि रहल छी, ओ तहन वाणिज्यक ई काज अहाँ नहि करबै, किएक तऽ बहुत लोक एहि तरहक काज कऽ रहल छथि। वाणिज्यिकीय संसारमे आगाँ अहाँ जा सकैत छी, मुदा अनैतिक रीतिसँ अहाँ आगाँ नहि जाउ। कोनो धूर्तताक काज अहाँ नहि करियौक आ हुनका कोनो एहन बात नहि सिखा दियौन जाहिसँ हुनको नाश भऽ जाय। हुनकासँ एहिठाम मतलब भेल अहाँक दोस्तसँ, अहाँक प्रियजनसँ, जिनकासँ अहाँ प्रेम रखैत छी। किछु सिखेबाक बात यैह एहिठाम बताबैत अछि। हे आलसी, खोटाक लग जाउ और ओकर काजक ऊपर ध्यान दियौक और बुद्धियार भऽ जाउ। एहि पदक अहाँ एक बेर आर देखियौक हमरा लग। एहिठाम परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि हे आलसी लोक, खोटाक लग जाउ और ओकर काजक ऊपर ध्यान दियौक और बुद्धियार भऽ जाउ। एहिठाम बता रहल छथि कि ओ एकटा नन्हाटा प्राणी देखियौ कतेक परिश्रम कऽ कऽ अपन धियापुताके वा अपन जिनगीके पालन करै छथिन। तऽ की अहाँ मनुख भऽ कऽ जे अहाँक लग परमेश्वर ततेक ज्ञान देने छथि, की अपन प्रभुता कऽ कऽ अहाँ अपन जिनगी नहि चला सकैत छी? एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मनुख खाली एहि फेरामे रहैत छथि कि हुनका काज नहि करऽ पड़नि आ अनेरे हुनका सब किछु भेटैत रहनि। एहिके बादो ओ अपन आहार रोटीके बेरामे संचय करैत अछि आओर कटनीके कालमे अपन भोजन वस्तुके बटोरैत अछि। एहि बातक अहाँ पद 8 मे देख सकलहुँ हँ, सत्यापन कऽ सकलहुँ हँ। आउ अहाँके लेल हमरा लोकनि एहि पदक पढ़ब, हम अहाँके लेल एहि पदक पढ़ि रहल छी। एहिके बादो ओ अपन आहार रौदीक बेरामे संचय करैत अछि आर कटनीके कालमे अपन भोजन वस्तुके बटोरैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एक परमेश्वरक एकटा महान विचार जे वाणिज्यिकीय दृष्टिकोणसँ कथामृत भऽ कऽ आबैत अछि, हमरा लोकनि एकटा छोट प्राणी खोटासँ एहि बातक सीख सकैत छी, जाहि बातक उदाहरण एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे देवल गेल अछि। एहिके बादो जे हुनका नहि बुझैत छथि ओ सावधान नहि रहैत छथि, अर्थात अपन युवावस्थामे आबि कऽ एहि तरहक कोनो असावधानीवला काज नहि करू। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि अध्याय 6 परमेश्वरके अनुशासनक आदरणीय बनेबाक दिस ध्यान लऽ जाइत अछि। एक बेर आर ध्यान दियौक, तहन अध्याय 6 परमेश्वरक अनुशासनक बड आदरणीय बनेबाक दिस ध्यान लऽ जाइत अछि। अर्थात जे परमेश्वरक निर्देशन अछि, जे परमेश्वरक अनुशासन अछि, तकरा हमरा सब गोटेके मिला कऽ, सब गोटेके मिल कऽ आदरणीय बनेबाक अछि। हमरा सब जहन समग्र प्रयास करबेक तऽ एहि पक्षमे हमरा लोकनि सफल भऽ सकलहुँ हेँ। ई काज कलीसिया सेहो कऽ सकैत अछि। आजुक युगमे कलीसिया ई काजक करनाइ बहुत ठाम बन्द कऽ देने छथि। आगाँ कहैत छथिन कि अहाँ आलसी नहि बनू, मुदा अपन परिश्रममे, अपन व्यापारमे लागल रहू, कालान्तरमे अहाँ आगाँ चलि जायब। परमेश्वरक पवित्र वचन एहि तरह कहैत अछि, हे आलसी, अहाँ कतेक काल धरि सुतल रहब? अहाँक नीन कहिया टूटत? एक बेर आर देखियौ, परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि हे आलसी, अहाँ कतेक काल धरि सुतल रहब? अहाँक नीन कहिया टूटत? आ किछु आओर सुति रहब, कोना कऽ अहाँक नीन टूटत? ओ कोना अहाँके बातक बुझबैके? एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 9 मे। हमरा संगे अहाँ एक बेर देखियौ पद 9 के। और एहिठाम एहि रीतिसँ बताओल गेल अछि कि हे आलसी, अहाँ कतेक काल धरि सुतल रहब आर अहाँक नीन कहिया टूटत? पद 11 एहि तरह बताबैत अछि, तहन अहाँ कंगालपनाके आ तकर बाट तकाँ और अहाँक घटी हथियार बदनामक जकाँ आबि जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँ अपन वाणिज्यिकीय व्यवस्थामे उचित रीतिसँ परमेश्वरक वचनके साथ निर्णय नहि लैत छी तऽ अहाँक वाणिज्यिकीय व्यवस्था, अहाँक व्यापार खत्म भऽ जाइ छै। तहन अहाँके की करऽ पड़त कि दुष्ट मनुखसँ, जे सैद घड़ी दुष्टतेमे लागल रहैत छथि, हुनकासँ सावधान रहबाक अछि। आब हमरा सब दुष्ट मनुखक उदाहरण लगाबि गेल छी जे अन्हारक पूत कहाबैत अछि, अर्थात ओ धूर्तताके काज करैत छथि आ हुनका धूर्तताके काज करऽमे बड्ड मोन लागैत छनि। हम एहन बहुत लोकक जनैत छी, अहूँ जनैत होबैक कि जिनका खाली धूर्ततेके काज करऽमे बड्ड मोन लागैत छनि आ हुनक शिक्षा इएह छनि। ओछा आ अनर्थकारीके देखियौक, ओ ऐंठल कथा करैत फिरैत छथि। एहन बहुत लोकसँ अहाँके भेंट भेल होयत। अहाँ खूब नीक रीतिसँ हुनका पुछबनि कि यौ भैया केहन छी? ओ खूब मुँह ऐंठि कऽ कहता कि की बाजि रहलहुँ हेँ, हम तऽ अहाँके नहि सुनै छी। ओ आँखिसँ सेंघ आर पैरसँ इशारा और अपन अङ्गुरीसँ संकेत करैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि तरहक लोकक कमी कोनो समाजमे, कोनो गाममे नहि अछि, मुदा एहि तरहक लोकक लेल विशेष प्रार्थना करबाक जरूरत अछि कि हे प्रभु, हिनक मनक अहाँ बदलि दियौक। मुदा एकर अर्थ अहाँ ई नहि लगायब जे हुनक संगतिमे अहाँ रहबैक, हुनक संगतिमे अहाँ कहियो नहि रहब। की अहाँ कहियो एहि तरहक लोकक देखलहुँ हेँ? ओकर सबठाके बातक विचित्र रीतिसँ सुनलहुँ हेँ? बहुत विश्वासी सब एहि तरहक लोकसँ भेंट केने छथि। मनुख एहि तरहक छथि, अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ। तैँ एकटा विद्वान एहिठाम कहैत छथिन कि मनुख एकटा एहन विचित्र प्राणी अछि कि हुनक मोन कहियो एम्हर कहियो एम्हर, क्षणे क्षण हुनक मोन बदलैत रहैत छनि। कारण की अछि कि हुनक मोनमे, हुनक हृदयमे परमेश्वरके पवित्र वचनक लेल कोनो स्थान नहि छनि। यह व्यवहार हुनका प्रभुसँ आ मनुखसँ अलग कऽ दैत अछि आ ई मनुख बहुत स्वार्थी भऽ जाइछ आर हुनक स्वार्थ ततेक बढ़ि जाइत छनि जाहिसँ ओ एम्हर ओम्हर भटकैत छथि। ओकर मोनमे उलट फेरक कथा रहैत अछि। एक बेर आर ध्यान दियौक कि ओकर मोनमे उलट फेरक कथा रहैत अछि। ओ लगातार बुराइ गढ़ैत रहैत अछि आ झगड़ा आ रगड़ा उत्पन्न करैत रहैत अछि। एहि दुआरे ओकरा ऊपर विपैत अचानक आबि जेतैक। ओ कनिके कालमे एहन नाश भऽ जायत जे बचनाक कोनो उपाय नहि रहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दुष्ट मनुखक नाश बड्ड शीघ्रतासँ भऽ जेतैक। एहिठाम 15 पदमे हमरा लोकनि देख सकैत छी। हमरा संगे एक बेर देखियौ, हम अहाँके लेल एहि पदक पढ़ऽ चाहैत छी। खोलि कऽ देखियौ नीति वचनक पोथी, तकर 6 अध्याय, तकर 15 पद। एहि दुआरे ओकरा ऊपर विपैत अचानक आबि जेतैक। ओ कने कालमे एहन नाश भऽ जेतै जे बचबाक कोनो उपाय हुनका लग नहि रहतैक। एहिठाम एकटा आदमीके देखावल गेल अछि जे परमेश्वरक धियापुताके जकाँ तऽ छथि, मुदा हुनक आन्तरिक हृदय परमेश्वरक धियापुताक जकाँ नहि अछि। अर्थात मोनसँ ओ प्रभुके नहि मानैत छथि, खाली अपन ऊपरका मोनसँ, खाली अपना ठोरसँ प्रभुके मानैत छथि। प्रभुमे ओ स्थिर नहि छथि। एहि तरहक लोकक नाश बड्ड जल्दी भऽ जेतैक। जे केओ विश्वासी छी, जे केओ विश्वासी छथि, एहि बातक ऊपर पूर्ण रीतिसँ आस्था राखैत छथि, किएक तऽ ई परमेश्वरके वचन अछि, परमेश्वरके पवित्र वचन अछि। एहिमे कोनो शक नहि कि प्रभु जे किछु बाजने छथि ओ पूर्ण नहि हेतैक। जँ अहाँके स्मरण होइत तऽ ईसायाक पोथी तकर 55 अध्याय आ तकर 10 आ 11 पदमे एहि बातक बतायल गेल अछि कि परमेश्वरक वचन अपन काज कऽ कऽ एहि संसारसँ घुरि कऽ जेतैक, ओ अनेरे एहिठामसँ आबि कऽ नहि जेतैक। परमेश्वर 7 बातसँ घृणा करैत छथिन। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी पवित्र पोथीमे। ओहिमे ईर्ष्या, घृणा, पाप, तरह तरहके बात सम्मिलित अछि, धोखा। आब सुनि कऽ कनेक तकलीफ सेहो भऽ जाइत अछि जे परमेश्वर घृणा सेहो करैत छथि। हमरा लोकनि तऽ एखन धरि सुनलहुँ हँ कि परमेश्वर केकरोसँ घृणा नहि करैत छथि, मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर घृणा सेहो करैत छथिन। कोन बातसँ? तऽ पापसँ। कोन बातसँ? तऽ पापीसँ। कोन बातसँ? तऽ धूर्ततासँ। कोन बातसँ? तऽ अनैतिक काजसँ प्रभुके बड्ड घृणा छनि। जे केओ एहि तरहक लोक छथि हुनकासँ प्रभुके बड्ड घृणा छनि। ओ पापीसँ प्रेम करैत छथि, मुदा पापसँ प्रेम नहि राखैत छथि। ध्यान देबैक कि परमेश्वर पापीसँ प्रेम राखैत छथिन, मुदा पापसँ प्रेम नहि राखैत छथि। किएक तऽ ओ चाहैत छथि कि जे केओ पापी छथि ओ अपन पापके छोड़ि देक आ परमेश्वरक अपन भक्तिमे आनि कऽ ओहि बातक बड निष्ठाके साथ करैके। विश्लेषणात्मक अध्ययन इएह थिक कि परमेश्वर पापीसँ प्रेम राखैत छथिन एहि दुआरे जे हुनक पाप जे हुनका घृणित कऽ देने अछि हुनका जिनगीसँ चलि जाइक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि दुष्ट मनुखक कथा एहि रीतिसँ कालान्तरमे बढ़ैत जाइत अछि। अहाँ अपन पूतसँ प्रेम करैत छी, मुदा जँ ओ पागल भऽ गेल अछि एहिके बादो अहाँ अपन पूतसँ खूब नेह राखैत छी आ हुनका लेल इलाज अहाँ करैत छी कि ओ जल्दीसँ जल्दी नीक भऽ जाइक। अहाँ तकर इलाज खूब नीकसँ करियौ, किएक तऽ ओ अहाँके पीउत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वचन मनुख जातिके एहि तरहक विधासँ सान्निध्यसँ जोड़ैत अछि जे प्रेम पर आधारित अछि आ घृणा पर आधारित नहि अछि। मान लियौ परमेश्वर एहि तरहक लोकसँ घृणा राखैत छथि जिनका मोनमे धूर्तता रहैत छनि, अर्थात धूर्ततासँ हुनका घृणा छनि। सभोपदेशकक पोथीमे एहि बातक ऊपर बड स्पष्टताक साथ बखान भेटैत अछि। जँ अहाँके लग पोथी अछि तऽ अहाँ देख सकैत छी सभोपदेशकक पोथी तकर 3 अध्याय तकर 8 पद। अर्थात प्रेम करबाक काल एक अछि आ दोसर घृणा करबाक काल होइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर दुनू तरहक बात अपन मोनमे राखैत छथि। जँ अहाँ पापसँ नहि फिरबैक तो अहाँसँ घृणा करनाइ आरम्भ कऽ देत। अर्थात ई अधिकार हुनका भेटल छनि, ई हुनका लग अधिकार छनि, हुनका केकरोसँ पुछबाक जरूरत नहि अछि, किएक तऽ ओ सर्व शक्तिमान पिता परमेश्वर छथि। परमेश्वर 7 बातसँ घृणा करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम ब्यौरामे देख सकैत छी। 6 वस्तुसँ यहोवा घृणा करैत छथि, मुदा ई तऽ 7 अछि जाहि बातसँ हुनका घृणा छनि, अर्थात घमण्डसँ। देखियौ एहिठाम लिस्ट देवल गेल अछि, अर्थात घृणासँ, आर चढ़ल आँखिसँ, झूठ बाजैवला जीवासँ, और निर्दोखक सुनित बहाबैवलासँ, आ जिनक हाथ अनेरे दूसरा पर उठैत अछि हुनकासँ, अनर्थ कल्पना गढ़ैवलासँ, आर जे अपन बलक दुरुपयोग करैत छथि हुनकासँ, बुराइसँ, एहि तरहक बातसँ प्रभुक बड़ घृणा छनि। यह बातक एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि। झूठ बाजैवला सँ, अर्थात झूठ बाजि कऽ जे साक्षी दैत छथि, गवाही दैत छथि, हुनकासँ प्रभुक बड़ घृणा छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र शास्त्र बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि मनुखक बीचमे झगड़ा उत्पन्न करैत छथि हुनकासँ परमेश्वरके बड्ड घृणा छनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी एहिठाम नीति वचनक पोथी तकर छठम अध्याय 16 पदसँ लऽ कऽ 19 पदमे। प्रभुके 7टा बातसँ बड्ड घृणा अछि। एहिठाम ब्यौरा देवल गेल अछि, अहाँ लिख कऽ राखि लिअ, अहाँ बादोमे पढ़ि कऽ देख सकैत छी। जाहि 7टा कथासँ, जाहि 7टा बातसँ प्रभुके बड्ड घृणा छनि ओ एहिमे सँ अछि। अर्थात जँ अहाँके हाथ अनेरे एहन लोकक ऊपर उठैत अछि कि जे कोनो तरहक पाप नहि प्रभुके प्रतिपक्षमे कयने छथि, नहि अहाँके प्रतिपक्षमे कयने छथि, मुदा जहन अहाँ हुनका ऊपर हाथ उठाबैत छियनि तऽ प्रभुके एहि बातसँ बड्ड घृणा छनि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अपन युवा अवस्थामे, विशेष कऽ कऽ जहन अहाँ जवान छी, युवा अवस्थामे छी, ई काज अहाँसँ भऽ सकैत छै, मुदा सावधान रहब, किएक तऽ परमेश्वर ई बातसँ घृणा राखैत छथि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 16 अध्याय तकर 19 पदसँ लऽ कऽ 22 पद धरि घृणाक सम्बन्धमे बखान कयल गेल छैक। ध्यान दियौक, व्यवस्था विवरणक पोथी तकर 16 अध्याय 19 पदसँ लऽ कऽ 22 पद धरि एहि सम्बन्धमे अर्थात घृणाक सम्बन्धमे बखान भेटैत अछि। जाहि बातसँ प्रभुके बड्ड घृणा छनि। अहूँ 22 पद के अहाँ देख सकैत छी हमरा संगे, किएक तऽ एहिठाम एहि बातक बतायल गेल अछि। अहाँक यहोवा जे अहाँक उद्धारकर्ता छथि ओ अहाँसँ घृणा सेहो कऽ सकैत अछि जँ अहाँक अन्दरमे कोनो अवगुण जे प्रभुके नीक नहि लागैत छनि ओ अछि। आओर नहि कोनो लाठक ठाढ़ करब, किएक तऽ ओहि बातसँ अहाँक परमेश्वर यहोवा घृणा करैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देखियौ, व्यवस्था विवरणक पोथी तकर 16 अध्याय तकर 22 पदमे। एक बेर आर देखियौ हमरा संगे, आओर नहि कोनो लाठक अहाँ ठाढ़ करब, किएक तऽ ओहि बातसँ अहाँक परमेश्वर यहोवा घृणा करैत छथि। परमेश्वर धार्मिकताक साथ नीक बातसँ प्रेम राखैत छथिन। जेनाकि हमरा लोकनि जानैत छी कि दाऊदसँ ओ बड्ड प्रेम करैत छलाह, मुदा जहन दाऊद पाप कयलथि तऽ हुनको लेल ओही तरहक न्याय भेलैक जाहि तरहक न्याय एकटा आम लोकक लेल होइत अछि। किएक तऽ परमेश्वर न्यायी छथि आ हुनका कोनो अन्याय करऽवला बात वा कोनो अन्यायी ओ किएक नहि हुनके अपने लोक रहथि, ओहि लोकसँ प्रभुके बड्ड घृणा भऽ जाइत छनि। स्थानान्तरण इएह भेलै कि मनुखके एहि बातसँ खूब नीक रीतिसँ बचि कऽ रहबाक अछि। परमेश्वरक शोणित अर्थात यीशु मनीके शोणित हमरा सबके हमरा सभक पापसँ हटाबैत अछि, स्वच्छ करैत अछि। परमेश्वर झूठ बाजैवलासँ घृणा करैत छथि। परमेश्वर एहि तरहक बातसँ घृणा करैत छथि जे अनेरे पैर अनर्थ करबाक लेल बढ़ाबैत छथि। झूठ गढ़ि कऽ गवाही दिअवलासँ प्रभु घृणा करैत छथि। एहि तरह हमरा लोकनि लिस्टक एहिठाम देखैत छी। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ आब विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।